धर्मराज बाबा कहलकै तुहे ने कहलो कदली माग लगबै ने। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी हम कदली जंगल तप करे ले लिए कि करोड़ों जीव के जीव हत्या संग ले जाए ने लिए, पाप संग ले जाए ने लिए। बोलते हे यो हम ही जे कहलो कदली में आग लगा देने, जीव जंतु के जला के मार देने, तो फिर हम ही कहे छो जे जहिना कदली जंगल हरा भरा रहे, जहिना कदली जंगल में बाघ सिंह सियार सदुल चिड़ै चुनमुन बास करे रहे, वही ना करवा दियो। ताबा हम अम्मा जयबा हो नारायण। जयबा हो पोपी पूरा हो नगा भगवान हो। ओ भगवान। तब जावे कदली से पोपी नगरी। भगवान कल के कदली के राजा हे हो तपस्या खन कह छो कदली माग लगबै ने, अखन कह छो कदली के हरा भरा कह दियो, जीव जंतु के जिला दियो। ज्योति बाबा कल के इतने गो नहीं और सुन लिया ठाकुर जी। ओ माली समाज में हम देखे रहिए कोई भी बाबू भैया दिल्ली पंजाब मद्रास कोलकाता चेन्नई देश विदेश प्रदेश जाए रहे कमाबे नहीं, तो 2 4 5 6 महीना जे प्रदेश में रहे रहे आ घर जे आवे रहे, तो घर आवे के बेर में देखे रहिए जे अपना परिवार के लिए संदेश ले रहे। तो हम जाए 12 बरस पर घर जाए छिए, तो घर जाए के बेर में हमरो ने किछ ने किछ संदेश चाहिए हो। भगवान कल के तू की लभो संदेश में। ज्योति बाबा कल के ठाकुर जी गांव के बाबू भैया मेहनत करे रहे, मजदूरी करे रहे, परिश्रम करे रहे, रोजगार क्या के रुपया पैसा कमावे रहे, तो घर आवे रहे तो रुपया पैसा से खरीदे रहे परिवार के लिए कपड़ा, बच्चा के लिए खिलौना, मिठाई। संदेश में हमें कदली में रुपया पैसा नहीं कमेलिया ये, जहने काम के लिए ये वहने हमरा संदेश चाहिए। भगवान कल के खोल के बोलो ने जल्दी विलम्ब भा रहलै ये, की लभो संदेश। ज्योति बाबा कल के ठाकुर जी सुनू ने। ऐ कदली में जया के लगलियै ये, लगलियै ये। ऐ कदली जंगल के बनगौठा के आग हमरा चादर में बांध दियो। ठाकुर जी ऐ कदली में जाग लगलियै, ऐ कदली जंगल के बनगौठा के आग हमरा चादर में बांध दियो, नी कपड़ा में बांध दियो। ऐ कदली जंगल से पोपीपुर तक ओई चादर के आग कपड़ा के आग धधकल जाए के चाही। ऐ कदली जंगल से पोपीपुर तक उ चादर के कोगो सूत जले के नहीं चाही, लहकै के नहीं चाही। जय जगह चादर के सूत जल जेता, वह जगह से देखले बात रहता। अलौटिए के हम जे हो, हे हो लौटिए के हम हो, आ चल चलिए ये बाहो गोसाई बाबा हो, ये हो चलिए बा के डाली हो लौटी लौट के हो, हो लौटिए हम जे हो, हो चलिए ये बाहो गोसाई बाबा हो, हो लौटिए लौट के हो। हे माया प्यारी हो, हे हो माया हो रूपी, हे काली हे माया प्यारी हो, हे हो माया हो रूपी, हे कालिदास दुलारा हो बाबा, हे अपन माया कर हो भीता तारा हो। ज्योति बाबा कल गई ठाकुर जी जय जगह चादर के कोगो सुत जेल जात लौट के केदली जंगल चल आब आ धर्म के नाम में कलंक लगा दे। ज्योति बाबा के शब्द सुन के भगवान के मुंह बंद भए गेल। ज्योति बाबा कल की ठाकुर जी चादर मांग मानवे की फिर केदली में तप करना शुरू करिए। भगवान कल के केदली के राजा तपस्या तू जे कहे छो ए केदली जंगल के बनगौठा के आग करसी के आग हमरा चादर यानी कपड़ा में बांध दियो, और कपड़ा के आग ए जगह से केदली जंगल से पोपीपुर तक धधकल जाए के चाही, एको गो सूत जले के नहीं चाही। आइ तक ई बात कतई देखलहो ये या कान से कतई सुनलहो ये जे कपड़ा में आग बान्हल के आ कपड़ा के आग धधकै छै, कपड़ा के एको गो सूत जले नहीं ये। ज्योति बाबा कहलकै ई बात तऽ हम कतई आंख से नहीं देखलिए आ नहीं कतई कान से सुनबो केलिए, अहों सुनू। आइ तक कोई भगवान कोई भक्त के जरा सा गलती के कारण हमर गलती कितना गो रहे तहाँ के हम पहचान नहीं कैलहुँ, अहाँ के मान सम्मान नहीं कैलहुँ, ओहि गलती के कारण एते बड़ा दंड एते बड़ा कष्ट। कंचन शरीर के तोड़ दिलिए, कोढ़िया शरीर बना दिलिए, ओहो गैत पर बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी बिना जूरी बिना छाहर चिन्हल अनचीन आपन बिरान बना के 12 बरस के लिए केदली जंगल लिख दिलिए। आज तक कोई भगवान इतना गलती के कारण कोई भक्त के एते बड़ा कष्ट दिलकै, कष्ट दिलकै तो भक्त के नाम बताबू है। ज्योति बाबा के शब्द सुन के भगवान के मुंह बंद भै गेलै। ज्योति बाबा भगवान से कहे ठाकुर जियो जल्दी करू। भगवान बेबस में पड़ गेलै। आभात के हो धर्मराज बाबा भक्त के आहो फेरा में भगवान परलै हो समा।